जय मिथिला। हम नन्दलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन यूट्यूब चैनल पर। तऽ मिथिलावासी केहन छी अहाँ सब अपन हाल जरूर कमेंटमे बतायब आ केहन लगैया वीडियो हमर सेहो कमेंटमे बतायब। आइ हम लऽ कऽ आयल छी नवका टॉपिक जाहि पर हम वीडियो बना जा रहल छी। ओ टॉपिक छै जे मिथिलामे तरुआके लऽ कऽ, मिथिला एते तरुआ कतहु नहि बनै छै, जेकि बहुत रङ्गके तरुआ बनै छै, जाहिमे सँ एकटा तरुआ जे छै से हम आइ लऽ कऽ आबि रहल छी कन्ना पातके तरुआ, जेकि अहाँ सबमे सँ बहुत गोटा एहन भी छथि जे नहि खेने हेताह कन्ना पातक तरुआ। तऽ ओ कन्ना पातक तरुआ कोन कन्नाके तरुआ बनै छै से देखबै छी अहाँके। देखियौ, एकटा कन्ना ई होइ छै, देखियौ ई देखाइए, ई कन्ना एकटा होइ छै जे घास होइ छै, जकर तरुआ तरुआ नहि होइ छै, एकर तरुआ नहि होइ छै, एकर तरुआ भूलि कऽ नहि बनायब। तरुआवला कन्ना जे छै से देखियौ हैया छै, देख लियौ ई छै कन्ना तरुआवला। देखा दै छी तोड़ि कऽ, ई जे पात देख रहल छी हमरा हाथमे एखन, ई कन्ना छै तरुआवला। आ ओ जे छै सेहो देखबै छी अहाँके, ओ पात भेल देखियौ, ई भेल घासवला कन्ना। दुनूमे बहुत डिफरेंस छै, एकर पातमे गोलाई छै आ एकर पात जे छै से लम्बा लम्बा टाइपके छै। ई देखै छियै आमक पल्लो जकाँ एकर पात होइ छै, आ ई एकर पात गोल गोल होइ छै। ई देखियौ अजीब छै। एकर तरुआ होइ छै मिथिलामे गोलका पातवलाके, आ एकर तरुआ तरुआ नहि होइ छै। ई जङ्गली छै, ई घासमे लोक काटि कऽ खुअबै छै माल जालके। बाँकी अहाँ एहि चीजके तरुआ खेने छी कहियो या नहि खेने छी से जरूर बतायब, आ यदि नहि खेने छी तऽ एक बेर जरूर एकर तरुआ बना कऽ खा कऽ देखियौ। एकर बनबैके रेसिपी की छै तऽ चाउरके पिठारमे एकर तरुआ अहाँ बना सकै छी, जेना आलूके तरुआ बनबै छियै तहिना एकर तरुआ जे छै। आ एकर तरुआके एकटा खासियत छै, जकरा जे बनेबै तऽ ई एते एते मोट मोट फुलि जाइ छै, ई एकर खासियत छै। आ ई खेलासँ कोनो खराबी नहि करत, फायदे करत। एकर तरुआ एक बेर बना कऽ खा कऽ जरूर देखबै आ हमरा टेस्ट बतायब जे केहन लागल। ठीक, जय मिथिला, जय मैथिली।